बेनमा डोलाई देबौ ना गे सजनिया, बेनमा डोलाई देबौ ना। किया ये बैरे हे तौ तोरा धिया पुता तेलबा लगाई देबौ ना। अरे मौगी था कमजोर, मैंने उसको फ्री को दिया रे। अरे मौगी वाला बच्चा अपने गरम में ल लिया रे। कहता ई मर्द भऽ कऽ पाँच पाँच गो धिया पुता जन्मावे है, एहन कहूँ भेलै हन? आँय, आ ई सुखारी टटारी मौगी 12 12 गो धिया पुता जन्मावे छै, कनको दर्द नहि होइया यहाँ के? 6 6 गो दऽ चुकल है। 6 6 गो? हाँ। ओ my God, 6 6 गो धिया पुता दे चुकी है। एहे, तक अहाँ ये के तो की खुद धिया पुता लगते हैं, आप दोनों खुद धिया पुता लगते हैं, तो 6 6 गो कैसे हो गया जी? नमस्कार। भगवान करे अहाँ के सब सपना हो साकार। देखू, हम सरकारी विभाग से एलहुँ हन, कहली कि अहाँ के परिवार के बारे में किछु जानकारी चाहिए हमरा। की हमरा परिवार के बारे में जानकारी लेबै? हम तो 3 3 गो बियाह के लिए आ 4 4 गो धिया पुता भेलै तीनू के। हाँ, 4 तिया 12? हाँ, 12। बाबा, यानी कि 1 दर्जन धिया पुता? हाँ मैडम, 1 दर्जन धिया पुता हमरा भेलै। छी, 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 छी। आ, हम सब सरकारी आदमी छी, हम सब घरे घरे घुमि घुमि के बताबै छियै कि जनसंख्या पर कंट्रोल करेला, और अहाँ 1 दर्जन धिया पुता कऽ के बैठल छियै। आ, अहाँ के ओकरा प्रतिपालन करे में कते दिक्कत भेल होत? आ, ओकर पढ़ाई लिखाई, खेबा खर्चा, हर चीज होइ छै ना। मैडम, खाली केहन जन्मेले से बात? तऽ नहि भऽ जाइ छै। ना, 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 ना। अरे मैडम, केहन आप बात कहै छी अहाँ? अरे हम तऽ चाहै छी अखनो एगो बियाह करू, आ ओकरो धिया पुता 4 4 गो जन्माउ। कर रहल छी, पहिले से बरहिया पुरा के बैठल छै, चाहे छी और आँय? अही सबके कारण दिन पर दिन एते महंगाई बढ़ रहल है, आँय, एते जनसंख्या बढ़ रहल है। सरकार कहे है छोटा परिवार और सुखी परिवार, लेकिन नहीं, अब वो जनसंख्या पर कंट्रोल करू, नहीं तो और दिन पर दिन महंगाई बढ़ल जेते। खैर, अहाँ के समझा के की फायदा, ओनाहितो तो अहाँ के उम्र एक्सपायर कर गेल हा, किछ दिन के बाद टिंगा भीतर फुलवरिया चल जाब, जाय दिया हमरा। कोई एज एक्सपायर कऽ गेलै? एह, अखन तऽ हम जवान छियै, हम नहि कऽ सकै छियै बियाह। अखन तऽ हम चाहबै तऽ कऽ लेबै, आ 4 4 गो धिया पुता जन्मा लेबै। हँ। के बेनमा डोलाई देबौ ना गे सजनिया, बेनमा डोलाई देबौ ना, बेनमा डोलाई देबौ ना गे सजनिया, बेनमा डोलाई देबौ ना। किया ये बैरे हे तौ तोरा धिया पुता तेलबा लगाई देबौ ना, कि तोरा आई बेरे हे तौ धिया पुता तेलबा लगाई देबौ ना। सोइरी के हम घरबा निपबौ, खिचबौ साया सारी गे, सोइरी के हम घरबा निपबौ, खिचबौ साया सारी गे। आई बेर जे तोरा बेटा हे तौ पीबौ एक लबनी तारी गे, आई बेर जे तोरा। एक्सक्यूज मी, कोई है आंगन में? बुझियौ, बुझियौ, गानो नहि पूरा होय देलकै, अहाँ बीचे में तार काटि देलियै। आ बेनो डोलबै दैतहुँ ने कम से कम। के भेलियै अपने? के भेलियै? आशा देवी भेलियै? अरे देखो, हम सरकारी विभाग से आयल छी। हाँ, सरकारी विभाग से? हाँ। देखियौ, हमरा बहू के अखन पूरा टाइम नहि पुरलै, 10 दिन बाकी छै अखन महीना पूरे में, 10 दिन। हाँ। अरे धिया पुता हेतै तऽ अहेंके हम कहबै ने, अहाँ खाली नंबर दऽ देब, हमरा बहू के लऽ जायब कनि सरकारी हॉस्पिटल में, जाहिमे अरे। धिया पुता होइ है। पहले हमर बात तो सुनू। अब बात की सुनिए? अच्छा, रुक जा, हम कुर्सी धिया पहिले पुता दे। होनहारी करवावे नहीं आयल छियै तऽ आँय, जे अहाँ कहै छी धिया पुता होते, धिया पुता होते, ई की बाजै जा रहल छी? एहि दुआरे बाजै छी कि देखियौ, हमर बहू है तन अहाँके पेट से अभी गे आइए। आपकी मैडम कन्या आयल पेट छथिन, से है? आ आ कोरा में आ। अरे उस बच्ची को छोड़ दीजिए, रहने दीजिए, क्यों परेशान करते हैं अपनी बेटी को? छोड़ चकरा दीजिए। दक देखियो हे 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 मुंह पर लगाम दियो। क्या केकरा हुआ? कहलियै हमर बेटी? हाँ, अरे बेटी ने छै ना अहाँके वो? अरे ओह, ई हमर बेटी नहीं भेलै, बुझलहुँ? ई हमर कनिया भेलै। आउ। जी आप अहाँके पत्नी भेली? हाँ, देखै नहीं छियै Oh पेट से my है। God! देखी। इतनी छोटी हाइट के इतना बड़ा पेट। हाँ। बुझ यानी कि अहाँ पेट से छियै? हाँ। ओ गॉड, ओ गॉड, क्या कर रहे हैं? इतनी नन्ही की जान से जान क्यों लेने बतौले हुए हो? ए ये एके गो धिया पुता नहीं भेलै एकरा, बुझलियै? छह छह गो दऽ चुकल है। छह छह गो? हाँ। ओ my God, छह छह गो धिया पुता दे चुकी है? एहे, तक ये अहाँके तो की खुद बुझा- धिया पुता लगते हैं, आप दोनों खुद धिया पुता लगते हैं, तो छह छह गो कैसे हो गया जी? बुझिए। देखिए, हम सरकारी विभाग से आए हैं, घरे घरे घूम घूम कर बताते हैं कि छोटा परिवार सुखी परिवार, और आप लोग छह छह को दे चुके, सातवां पेट में है इसके। ओहो ये मैडम, की कहू? गॉड, की मैं कहू? क्या समझाओ। ऐसे ही एक बुढ़ा मुझको मिला था। हाँ। उस उन्होंने 3 शादी किया हुआ था और तीनों पत्नी के 4 4 गो बच्चे। हाँ। ओ, 4 4 गो बच्चे? हाँ। तीनों पत्नी के? हाँ। तो 4 तिया 12 गो भेले। 12 गो हुआ, कम लग रहा है आपको? ए हमर दादा बुझ गेलियै 5 गो बियाह केने छलै। पाँच? आ 6 6 गो पाँचू के भेल छलै बच्चा। आब बुझि लियौ आब कते भेलै, आहे जोड़ लियौ। अरे बाप रे, एक बात बताओ। 6 5 30 एके बेर में सोझे पूरा देलकै हमर दादा। तऽ एक बात बताओ, ये कौन सा गांव है? ई गांव तऽ चुनापुर भेलै। अच्छा। हाँ। तो इसको, हाँ, अलग राज्य दिलाना चाहते हो, इतना इतना बच्चा अरे करके? जते हमर गांव तरक्की करतै ओते बढ़िया ना। अरे ब्लॉक हमरा गांव में बनि जेतै तऽ और बढ़िया भऽ जेतै ना, सुविधा भऽ जायत, लग में चलि जायब ब्लॉक। आँय, कोनो काम रहत तऽ दौड़ के चलि जायब, कोनो काम करा लेब ब्लॉक। चुप रहिए। आँय। चुप रहिए, अब जवान पर लगाम दीजिए। किया? किया क्या कर रहे हैं? कितना बार सरकार कहती है कि छोटा परिवार सुखी परिवार, एक लड़का और एक लड़की बस होना चाहिए, हाँ, एक पति पत्नी को, और आप लोग छह छह करके बैठे हुए साथ में या पेट में पल रही है, एक ननी से जान के जान लेने पे क्यों तुले हुए हो? देखियो, हाँ? ई सब अरे बात- आपको समझ नहीं है क्या? ई सब तो भगवान के देन छै, उहे हुनके कृपा से तो ई सब होय छै। आँय, ओ नहीं तो गंगा जमुना के, गंगा जमुना के दोनों बहिन के कबला करने छलिए त ई सतमा जाके पेट में ठहरले। हाँ। 6 गो कहाँ है से पता है? वही तो एक दू चीज गो नहीं हमर रहा है कहीं पे। नहीं, कहाँ है छह दू छो? गो हमर धिया पुता है कन फूल दाई ना, हमर बहिन ना। अच्छा। आ 2 गो लाल दाई बड़की बहिन ना। अच्छा। बुझलियै? आ 2 गो जे छलै, हाँ। से आइए ओकरा दुनू के भेज देलियै कन ननिहाल। ओ, हाँ, तो यानी कि हम अपन ससुराल भेज देलियै। बाल बच्चा जन्माए हुए हो, दूसरे के भर सोबे। बुझलियै? आपसे तो हम बातें नहीं करेंगे, आप साइड हटिए, घूम कर आइए, एक गिलास पानी लेकर आइए। एक गिलास पानी? जाइए लेकर आइए। बुझिए। अहूँ जे छी ना मैडम, पेड़ के राख दै छी। आप जाओ एक गिलास पानी लेकर आओ। मैडम, हाँ। अरे उनसे हम क्या कहें, वो तो मर्द है, उसको कोई दर्द होता नहीं है, इसलिए जितना होता है उतना बच्चा देते जाते, तो आप क्या लेते जाते हो? आपको समझदारी दिखाना चाहिए ना। हाँ? मैडम। आप महिला है, सारा वो खाली कमा कर ला कर देगा और सारा कुछ आपको घर में देखना है, कैसे कि क्या करना है, किस बच्चे को कैसे रखना है, किसको कैसे पढ़ाना है, किसको कितना तक पढ़ाना है, किसकी शादी में कितना लगेगा, किसके पढ़ाई में कितना लगेगा, तो ये सब तो आपको देखना है। तो इतना बच्चा क्यों जन्मा लिए? मैडम, हमर घर वाला बड़ बहुते प्यार करै छै। अरे प्यार करता है तो प्यार का मतलब क्या? ये क्या है? प्यार ही है। हाँ, हाँ? तो प्यारे के बच्चा न छै। मम्मी कैसे लोग हैं, हम कहते हैं हाँ। जनसंख्या पर कंट्रोल कीजिए, देखते नहीं है कितना दिन पे दिन महंगाई बढ़ रहा है और ऐसे अगर बढ़ता फेर, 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 की सिखा पढ़ा रहल छी हमरा कन्या के? की सिखा पढ़ा रहल छी? हम वही कह रहे हैं। अरे पानि पिए के या तो पानि पियू आ चलू ओतऽ से निकलू। देखिए निकलो। आप रखिए, हम यही कह रहे हैं, आप दोनों से कह रहे हैं के जनसंख्या पर कंट्रोल कीजिए। देखते नहीं महंगाई कितना ज्यादा बढ़ गया, बिहार में कितनी बेरोजगारी आ गई है, है? और अब क्या चाहते हैं? हम प्रतिपालन करबै अपना बाल बच्चा के, अपना परिवार के। हाँ, तो अहाँ के ओहिमे की जाइए? अगर आपको प्रतिपालन करना है तो हर बच्चे को हर किसी के पास क्यों भेज दिए हो? अरे हम अपना बदौलत नहीं भेजने छियै। अगर आपको हाँ। इतना शक्ति हो तो अरे हमर कोनो दोसर आन गोरा नंग भेजने छी। हाँ, अरे हम अपन छोटकी बहिन नंग भेजने छी, बड़की बहिन नंग दूगो के भेजने छी। हाँ, आ एगो दूगो के सासुर भेजने छी। हमर कोई आन है? अनका आन नंग ककरो नंग भेजने छी हाँ, कि अपना आदमी नंग भेजने ठीके छी? तऽ कहै छै, दुनू ननद लगन छै, हमरा मायके में छै। चुप रहिए आप। एक आ वो मिनट नहीं साइड तो होइए। अहाँ आप तऽ एक जान मिनट साइड होइए तो, साइड होइए, साइड होइए, हटिए। मैडम। हाँ। आपसे एक बात कहना चाहते हैं। क्या? अगर आपका पति नहीं मानता है, दिन रात आपको तंग करता है ना, हाँ। तो आप एक उपाय कर सकते हैं। क्या? इस बच्चा को होने दीजिए और इसके बाद कोई बच्चा नहीं लीजिएगा। हाँ। सुरक्षा जानते हैं ना, उसको उपयोग कीजिए। है मैडम है ना? है चश्मा वाली मैडम की सिखाती है, हाँ? अरे बच्चा देगी या नहीं देगी उसमें आप काहे रुकावट करिएगा, हाँ? काहे रुकावट करिएगा? अरे हम बात तुमको करता कैसे है। समझाए, मूर्ख हो एकदम। अरे गंवारे सात हो को धिया पुता होगा, सातू के कोटा में चौर मिलेगा, चौर गहूम हैं? सात पंचे 35, 35 किलो बच्चा के नाम से मिलेगा हैं? आ दुनू प्राणी के तो अलगे मिलेगा। सरकारे के हर समय जन्मा रहे है कनको लाज शर्म लगे कि नहीं? मूर्ख गवार जी का बात अहाँ कर रहल छी। है, हम मूर्ख गवा, चल उठो उठो, वहाँ के कुर्सी की अरे। दऽ देलू अहाँ, तऽ भाषणे अहाँ तऽ करे लगलू। चलू निकलू। मैडम, मेरे निकलू बात का वहाँ। ध्यान रखिएगा, ठीक है अरे ना? की ध्यान रखती? आपको ही ध्यान रखना है। ये मर्द क्या जानता है औरत का दर्द? है। अरे तुम जानते ही नहीं औरत का दर्द, कितना दर्द से गुजरती है। है। एक बच्चा को जन्म देने में औरत का दूसरा जन्म होता है, पता है आपको? अरे मर्द के नहीं अथी होता है। क्या होता है? अरे क्या होता है मर्द को? सबसे बड़का तो मर्द के पावर घटता क्या? है ना, हाँ? क्या? आप जाइए यहाँ से, नहीं तो आप लोग तो दे देते हो मर्द लोग, लेकिन औरत लोग क्या करती है, 9 महीना उसको पेट में ढोती रहती है। देखो तो इसका हालत देखो तो, एक नन्ही सी जान है, इसने इतना बड़ा पेट फुला कर घूम रही है। ये धिया पुता जन्मावे में ढोरी ढीला हो जाता है मर्दाबा के। अच्छा। हाँ, क्या समाती है? हाँ। बात करते हैं, चलिए निकलिए, निकालिए यहाँ से। आपसे तो बहस ही करना बेकार है, गवार कहीं के। मैडम ध्यान रखिए मेरी बात। हाँ, जाइए, बड़का ध्यान रखेगी। एकरा कहला से हम बहू के हम ऑपरेशन करवा दिए, यानी कि धिया पुता होना बंद करवा दिए। नहीं। हाँ या। की सब कहै छलो गे? की सब कहै छलो? उतार उतार और याके अहाँ की सब कहै छलो गे? हाँ, बाज ना गे। की कहतै? ढिबरी नहीं तो बाज मारबो भैया के यार, बहन सोए सटका देबो। ये ना कथी ला करै छियै? ओ कुछो सिखेल को ओइ के ओइ बात के नहीं ने धेने छै। नहि नहि, हटा देने छियै। हाँ, ओकरा बात पर नहीं है। हाँ, ठीक छै। अरे जे हमर दादा पुरखा पूर्वजे से नियम बनायल है, ओहि नियम के हम तोड़ देबै गे? आँय? नियम के धऽ कऽ न चल, चल चल ओरिया के चल चल। दर्दो करै छौ? ओ चल, आराम से पारि दै छी तोरा। अले आ आय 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 ए हे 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 आ गे माय गे माय गे, डबल डबल तू वजन भऽ गेलै। एक तऽ बच्चा के वजन आ ऊपर से तोहर वजन। आँय बुझी तऽ गर्मियो लागै छौ। एबे ना कोना। हे गे बेनमा डोलाई देबौ ना गे सजनिया, बेनमा डोलाई देबौ ना। हे गे बेनमा डोलाई देबौ ना गे सजनिया, बेनमा डोलाई देबौ ना। हुआ दी धिया पुता सजनिया, तेलबा लगाई देबौ ना। अरे मौगी था कमजोर, मैंने उसको फ्री को दिया रे। अरे मौगी था कमजोर, मैंने उसको फ्री को दिया रे। अरे मौगी वाला बच्चा अपने गौरव में लो लिया रे। अरे मौगी वाला बच्चा अपने गौरव में ले लिया रे। ओई माँ, कनिको जँ उगमुकै छी तऽ पेटमे दर्द उठि जाइए। ओइ माँ, अरे माँ डलरी, आय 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 आय। ओइ माँ, माँ डलरी। बुझियौ कनि उमकली की ई पेटमे के छी? कोई है घर में? जे कोइ छी आबि जाउ, खरे खरे आबि जाउ। अच्छा। ओ मैम, आपकी मैम कहाँ है? देखिए, मैं वो मैन who man सब मैं ही हूँ। मतलब? नर और नारी मैं ही हूँ। आप है नर और नारी? जी जी जी। Oh my God, oh my God, ये मैं क्या देख रही हूँ? देख नहीं, देख नहीं रही हो, मैं गर्भवती हूँ, गर्भवती हूँ। अरे अहाँ मर्द भऽ कऽ पेट से छियै? तो कौन बड़ी बात है, कौन सी बड़ी बात अरे? है? आय। अब अहाँ के कनिया कहाँ गेल? हमर कनिया? हाँ, हमर कनिया तऽ नैहरा में जाकर रेस्ट कऽ रहल छथिन। ओ, अहाँ के कनिया नैहरा में छथिन और अहाँ एते गर्भवती छियै? हाँ। ई गर्भवता कनिया कऽ रहल छथिन रेस्ट आ हम कऽ रहलियै समय के इन्वेस्ट। कहलियै कि अरे बेचारी हमर कनिया कमजोर छलै, आब ओ कहलकै जे हम गर्भपात नहि धऽ सकै छी कियाकि बच्चा कखनो निछा जेतै, ताहि दुआरे जे है कनियाके कष्ट सहैत हम कहलहुँ कि चलू हटाउ, हम अपने गर्भवती भऽ जाइ छी, लेकिन अहाँके कष्ट नहि हुए। ई केना भऽ सके है? पेट से तऽ महिला होइ छै, मर्द थोड़ी ना। सीमन सीमन लेलियै ना तब भेलै, ओना थोड़े भेलै। आय आजकल के मर्द भी ना क्या क्या करने लगते हैं, औरत वाला काम भी मर्द ही करने लगते हैं। अरे बच्चा चाहे महिला पैदा करे चाहे मर्द पैदा करे, बात एके भेलै। आय कैसे हुआ? कतौ से संतान अगर पैदा आपको- होय के चाही। अच्छा माने आपकी बात, अगर आपको बच्चा होगा तो कहाँ से होगा? कहाँ से होगा? जैसे ऑपरेशन करता है बड़ा ऑपरेशन, पेट खोल के होगा। अच्छा हाँ हाँ। हाँ, फिर 6 महीना रहिएगा बेड रेस्ट में तो क्या होगा? हमरा कमजोर बहू के नहीं ना दिक्कत होगा। आय, देखू। बहू के सीजत अपना ऊपर उठा लिए हम। हाँ, देखू हम आयल छी सरकारी विभाग से, घरे घरे घूम के हम ई शिक्षा दै छी कि छोटा परिवार सुखी परिवार। अहाँ के ऐसे पहले क्या गो मतलब धिया पुता या? क्या गो? हाँ? 3 गो है। हाँ? मौगी 3 लऽ कऽ गेल है। अब वो तीनों आपकी पत्नी ने दिया है आपने? 2 बच्चा हम ही देने छियै। ओ एकटा गॉड, हमर बहू देलकै, तें में कमजोर भऽ गेलै। यानी कि हाँ। पहले जे बच्चा भेल है, ओहो में से 2 गो अहीं देने छियै? हम ही देने आ छियै। एके गो अहाँ के कनिया? एके गो में कमजोर भऽ गेलै। और तीसरा ई अहाँ के? चौथा। यानी कि 3 गो अहाँ के, एगो अहाँ के कनिया के, 4 गो। हाँ, चौथा एक भेलै। बात बताओ, अहाँ सबके कुछ लगे नहीं है बच्चा जन्मावे में? क्या लगता है? खाली जन्मा के छोड़ दे, ढेर करबै। मातरे जो है 8-10 महीना जो है गर्भ को सेवते हैं, उसके बाद जो है अंडा यूं ही फूट करके बच्चा बाहर हो जाती अरे, है। सरकार कहे छे छोटा परिवार सुखी परिवार, यानी कि घर में 2 ही बच्चे होने चाहिए, एक लड़का और एक लड़की। हाँ, हम 2 हमारे 2, ऐसा होना चाहिए। और 4-4 को जन्मा ले, उसको पढ़ाइएगा लिखाइएगा कैसे? उसके भविष्य के बारे में कैसे सोचिएगा? 4-4 को बच्चा जो है तो अरे कम बच्चा पैदा करेंगे तो कोटा में कम अनाज मिलेगा, ज्यादा बच्चा पैदा करेंगे तो ज्यादा अनाज मिलेगा। ओ। और वैसे भी लाठी मजबूत होगा ना, ताकि अच्छा। बगल वाला लोग जब बोलेगा तो सीधे लाठी जो है ओ। नचा देंगे। यानी कि मार करने के लिए इतना बच्चा पैदा कर रहे हैं। और नहीं तो क्या? हट, शर्म आनी आय। चाहिए आपको, लाज लिहाज के इनको यहाँ सबके हो ही नहीं है। आय? औरत तो औरत, हमर मर्द भिड़ जाइ छै बच्चा पैदा करे में, आ वो एगो दूगो से होने 4-4 गो जन्मा ले छियै, कहाँ से प्रतिपालन करबै? आय? दिने दिने दिन पर दिन महंगाई बढ़ल जाइ छै, देखै ना जाय अहाँ के? देखै मैडम, नहीं है? ई टेंशन- आय? बिहार में कते बेरोजगार घूम रहल छै, कतौ रोजगार नहीं मिले छै, आ से यहाँ सब एते धिया पुता केने जाइ छियै? आगे जाके जो दिक्कत होत त कहाँ से की करबै? आय? कहाँ से कमा के खिएबै? सब हो जाता है ना, किसी को जो है बकरी बहाने पर रख देंगे, किसी को जो है अरे चुप रहिए, पंचर बनाने पर रख देंगे। भविष्य बनाने के बात करने रहे हैं, बकरी क्या क्या फालतू फालतू बात कहै छी यहाँ, केहन भऽ गेल बा? अच्छा हम आपको समझाएंगे। बर्दाश्त करू ना, दम धरू ना। यमान ऐसा निक चल। यमान। हाँ हाँ, सरा साहेब। हाँ हाँ हाँ। सरोजनी जी। जा जा जा, बच्चा चपा जेतै बीच में। देखिए देखिए। अरे ई हम की देख रहल छी? एगो तो पेट से छेबे छले अइला और दूसरा औरत पेट से। हाँ। अरे यहाँ हमार सरोजनी भेल खून, आ वो भेल के साला साहेब। अच्छा। हाँ। आइयो, हम भेलिए पेट बहनों से छै। साहेब। हाँ, काले मेहमान के धिया पुता होही वाला है त अपन कनियो के ता पर छोड़ दै छै, कन दुनू गोटा के बार अपन धिया पुता के जन्म हाँ, देतै। हाँ। हाँ। दुनू आदमी के दवा एक जगह बन जेतै सठौरा के। हाँ, हाँ, हाँ। वैसे महान व्यक्ति अहाँ के बतायल जाओ की? कि कते धिया पुता है, वैसे भी अहाँ सबके नाम लिखिए लीती हम। आ? हमरा? हाँ। की कहू, हमरा त कहलो न जाय, ओनाहिते त सोम मंगल बुध बृहस्पति शुक्र बचबे नहीं केले, शनि के डेनिया खा गेलै, आ रवि जे है ओकरा तबियत खराब भेलै। टोटल 12 गो बच्चा रहते मैडम, 12 गो। अच्छा। हाँ। मतलब 12 गो एक दर्जन? हाँ। हमर बहू एकदम लक्ष्मीनिया 12 गो बच्चा के जन्म देलकै, लेकिन 4टा चलि गेलै दुनिया से, अखन 8 गो 7 गो घर पर। 8 गो, 4 गो मरने के बाद भी 8 गो बच्चा है। हाँ, 7 गो घर पर, एकटा है पेट में है। हमर सार साहब के मन छलै कि क्रिकेट टीम खोलतियै। हाँ। कमाल ताहि दुआरे कर रहे हैं 12 गो आप लोग। पुराबै छलै। एक दिन एक दिन नाम करेगा इस दुनिया में। सही बात, सही बात, नाम बहुत करिएगा। हमर बड़ लक्ष्मीनिया, 2टा के हम पोसलियै, एकटा बकरी के, एकटा मौगी के। बकरियो जे है 6 महीना पर बच्चा दे 3-3 4-4 गो, तेनाहिते हमर मौगिए एनाहिते दैत रहे बच्चा। रे बा, ई सब ने सुधरे वाली छै। कहता ई मर्द भ क 5-5 गो धिया पुता जन्मावे है, एहन कहूं भेलै हन? आँय, आ ई सुखारी टटारी मौगी 12-12 गो धिया पुता जन्मावे छै, कनको दर्द नहि होइया यहाँ के? केना के झेलै छियै? आँय, लाज लिहाज होय के चाही। की करिए, 10 गो 12 गो रही तऽ ठीक रहै छै, एगो उधर से कमा के लते, एगो उधर से कमा के लते। हाँ, एक बेर लाठी रहल घर में, जेकरा से लड़ाई भेल सबके हुला देली। हुला मारि करै देली, लए। हुला देली, सब मारे करवे लाग, कत बच्चा जन्माबै आ ओ छियै। हम सब थोड़े जन्माबै छी, ओ तऽ भगवान के देन है। हाँ हाँ, भगवान देने जे अहाँ सब लखने जाइ छियै ना, बिना मेहनत के ना, भगवाने पैदवाल कर देथिन ना। हैं? अब की कहूँ अहाँ। एकटा 9टा के भुटवा मर्दवा मिलेगा, 9टा के मौगी मिलेगा, वो हो 7-7 गो बच्चा। बाप रे बाप, 7-7 गो। एगो बुढ़वा हमरा मिलल, उ सुखलहा टटलहा लिख लिखे ना ना अपने हिले चल लग चल टिंगा में तोर फुलबरिया चल लेते, आ से कहै छलै 1 दर्जन धिया पुता हमरा, 3 गो कन्या में 1 दर्जन धिया पुता। कहता अगर ये नहिते रहलै ना, सब के नहिते धिया पुता दैत गेलै तऽ मालूम पड़तै कि ई गांव पूरा जिला में बदल जेतै। खेतिए कऽ रहल छी हमसब, बच्चा इएह जन्माबै तऽ ई खेती। गांव गांव नहीं रहता है, पूरा जिला में तब्दील भऽ जेतै बहुत सरकार जल्दी। राशन जे दऽ रहल है एगो आदमी पर 5 किलो। हाँ, ताहि ताहि दुआरे, दुआरे हम ताहि सब दुआरे। बुझा गेल, बुझा गेल, अहाँ सब सुधरे वाला नहीं छी। जाय सुनू, दिअ हमरा। सुनू, मैडम। मैडम। की बात छै? कहली कि हमर साइर जे है, देखियौ ने, साइर के बच्चा भेलै हन, ओकर फोटो कन देखियौ, ओकरो कन कऽ दियौ ने, नाम लिख लियौ ने। साइर के बच्चा भेलै हन? हाँ। मैं गए। हाँ, हाँ। साइरो के कनिया के? हाँ। समझ में आबि गेल। हम कते तऽ कहिया भेलै कि हमरा अखन तक हम केकरो नाम नहि लिखले, तऽ इहो पन्ना कम पड़तै हमरा। जाय दिअ, जाय दिअ, गे दैया, गे दैया, बुझा तऽ केहन मूर्ख लोक सब छै। और अहाँ सब की मुँह ताकै छियै? अहूँ सब चाहै छी कि 12 गो 16 गो पुराबी? आँय, नहि सरकार, न एहन गलती कनिको नहि करब। आँय, अरे ई सब तऽ मूर्ख चपाट छै। अहाँ सबके तऽ पते है आइ काल्हि के महंगाई के जमाना छै। आँय, आ ई महंगाई के जमाना में 1 से 2 गो बाल बच्चा बहुत छै, ताहि दुआरे कहै छै ने छोटा परिवार सुखी परिवार। एहन गलती नहि करब जेहन ई सब केलखिन हँ।